मोटर ले वाला के ओहिना सब दिन ओहिना दिन गुजर जेतो रे। कोनो बिजली बिल नहीं तीरे चलिए जे मोटर छोड़ा के ले गेली रे। आ किसान कथी में का बिया खसे दे से कह दो। सबटा बिजली ऑफिस वाला कर्मचारी सब सबटा मेरा के भगवान बिजली ऑफिस वाला कहे छै ने ये वृद्धा भी ओकरो ऑफिस में रौदी भए दिया लू लगा लगिया। ये कैला कोन छियै? खेत लगेले, खेत पटेलियै। ओ कनबै ना वेन सुंदर हेरमुनिया बच्चा मोटर रहे से लगा बिजली ऑफिस छोड़ा के चल गेलै। बिजली ऑफिस वाला मोटर लागल छोड़ा का। हाँ। अहाँ का माइये का में गलती है। कहै छी ओकरा मीटर छोड़बला त बुढ़िया के आने से लाल पुर्जा निकाले आनी मीटर छोड़ दिया। ऑक्सी लगेने रहिए कोनो चारिटा तार में लगेने रहिए दुइये टा में लगेने रहिए जे अधे मोटर खोल के नहीं ले जाना चाहिए ओकरा। आधा कत से तोड़ के ल जीता ई केन बकने रहै से नहीं जाय। गो ये भा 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 पानि दै छलै मोटर ये कते नीक मोटर छलै। हम तऽ कहै छियै ओहि बिजली ऑफिस वाला का बिजली खराब भए जाए। आ अहाँ के एना एना केला से ओकर खराब भ जेतै। राम जाय जो जुगेश राम मान ले ओकरा लागे जे वो मोटर दिया देते। ऊ कहती त दऽ देती मोटर। हाँ नेताजी ऊ। त जाउ कहियौ अहाँ के जे मन होइए से। हमरा तऽ अहाँ तऽ टेंशने कऽ के धऽ दै छी। मोटर चोरा के लए गेलै आ हमरा टेंशने नहि छै तते तोरा कथी के टेंशन छै गे? अहाँ नहि मीटर लगबै छी तै के। हर बारी सुखौत गे। अभी मर्दावा तऽ गेलै हम दूरा दरवाजा खरड़ि लै छी कनी। अन्ना का 4 गो मोटर लऽ गेलै खोलि कऽ आ 4 बाजी के देती अते छोड़बा। 1 बाजी कान के देली बेच कऽ तऽ छोड़ा के लेलकै, 1 बाजी टांग के काना देली बेच कऽ तऽ छोड़ा के लेलकै। आई बाजी बुढ़िया के हम देखबै छी कथी के बेच के दै छै आ ओहि बुढ़िया के टांग के बेचेबी एहि बेर। हम ओहने छी जर जवान भऽ कऽ। ई बुढ़िया बूढ़ में छम छम करे ने लाल पुर्जा लबैया ने कथू करैया। हमरा तऽ किछु नहि फुराइया, एहि घर में रहऽ के नहि मन करैया। मर्दावा के खेंगार लऽ के की की केलकै भगलै ओहो जुगेसरा मामा लग। जेतै तऽ की कहतै नहि कहतै छोड़ा देतै कि नहि किछु नहि फुराइया हमरा। कते धूर उड़ी से नहि जानि गर्दो उड़ी। आब की हम करबै आ नहि करबै किछु नहि फुराइया। बिजली ऑफिस वाला के हम बजर नहि गिरा देली तऽ फेर की। आब अबोक ने झाँकि देबै हम बजर खसुआ सबके से नहि जाने। एहि बाजी एतै तऽ हम बिजली ऑफिस वाला के बजर नहि गिरा देली तऽ फेन कहैला। यै कथी लए घौलाइ छी? आँय? कथी लए घौलाइ छियै? बिजली ऑफिस वाला लऽ गेलै मोटर 4 गो खोलि कऽ लइयो गो ने छोड़ा कऽ। नहि लाल पुर्जा निकाल छी नहि किछो करै छै। मोटर लऽ गेल तऽ देब कि नहि? एक बेर कान के बेच के देली, एक बेर नाक के, एक बेर पैर के। आब अहाँ लइयो छोड़ा कऽ काना बेच कऽ। आब घेच के दी है बेच के छौ ने ई बेच के दी है। हाँ सब एकटा अहीं लागी गढ़ैने छियै एना बेच सुन बेच ने के दैला। कहियो कते घोलेबी। छौड़ा गेलियै हम गोबर लए कऽ छाउर लए कऽ खेत खेत में नहि छै। कतऽ गेलै? कतऽ गेलै नहि कहै छी बिजली ऑफिस वाला लऽ गेलै मोटर खोल कऽ तऽ छौड़ा कतऽ रहतै खेत लग। तऽ छौड़ा के लऽ गेलै बिजली ऑफिस पकड़ि कऽ। छौड़ा के नहि लऽ गेलै मरलकै की की कहलकै तऽ घरे एलै कनिते कतऽ गेलै ओ जुगेसरा मामा लग। कहलकै जाइ छी बिजली ऑफिस में अथी छोड़ा देतै। कहलकै नेता है ने उ तऽ कहलकै छोड़ा देतै। खोलि लेलकै बिजली मोटर एबरियो खोलि तऽ 4 बेर खोलि नहि लेलक। गनियौ ने अहाँ सभे गहना बिका गेल हमरा ओहि ब्याजे में 15,000 के भरित भरित। छिट्टी की लेने छी धऽ कऽ एनी आउ। आब की करबै नहि करबै से कहू। घेच माँ के दही फेरो कीन कऽ ला। हाँ घेच माँ के दै छी अहीं गढ़ा देबै ओहन बात नहि बाजू से कहि दै छी। एकै छिटनी लगा मारिए देबौ हमरा मुँह लगा। हाँ मुँह लगा नहि बाजतै। लए गेलै मोटर तऽ हम की करबै? अहाँ की नहि करबै? लाल पुर्जा केला नहि निकालबाबै छी? लाल पुर्जा निकाल कऽ लाल मीटर पुर्जा छोड़ेती तोहर ने। बाप देना छौ हमरा जे निकालि कऽ देबै। तऽ के देने? ऑफिस ऑफिस। घर में खेला। केहन कंजूस बुढ़िया से ने जाय। हमर बाप देने छौ ने। जुगेसरा मामा कहलियै चल बिजली ऑफिस कहै छै 10,000 टका लग दो। अब दै 10,000 टका। हम नहीं आई बाजी हमरा कथी कहे अहाँ के मतार कंठ में का बेच लेना हम नहीं तोरा बेचब। कहने रहियो ने सवेरे जो पटाबिया आ लाइन छोड़ा दिए। सवेरे जो बिजली ऑफिस वाला हराई सीना चले ले डायरेक्ट ऑक्सी लगा दै छी आ चलै छी। चहलै ने। देखो मारे केना जर दसे हजार लगतै। 15,500 रुपया लगतै। चांदी के सिकरी बेच के दियौ। पुलिस जे हमरा झटहा फेंक लगे कहै जो टांगे में लगले तैयो नंगड़ाइते भागते रह गेली। कनिते एलै। गेल रही कतऽ? लोग गेल रही देखलक कतऽ? कतऽ तऽ खोलि लेलक स्पीकर। हाँ। जाब खोलिए खोलिए ताब पुलिस पहुँच गेलै गे। केहन छलै आब मोटर गो नजे मोटर लेने चलि गेल। तुरंते पानि फेकलकै मोटर तक पुलिस जे चलि एलै। तब हमसब पुलिस महीसिन चलि एला। एक एक कप पानि फेकलकै खेत में या पुलिस छोड़ा देलकै मोटर। मुनका मारलको रे? मारलकै नहि तऽ? मारलकै घूठी में देखै झटा फेकलकै। हम तऽ भाग लियो मोटर लए कऽ my चलि गेलौ गे, हम भाग लियो, हमरा छोड़ि देलको। यदि नहि भागतियै तऽ एबरी एकरो गाड़ी बढ़िया बचा रही तऽ अहाँके बेटा से जरूरी है पैसा। कहै छली जुगेशरा मामा के वोट दही, नेता छै ओकरा लए जैतियै। आब कहै छै 10,000 टका दे, ओकरा कथी लए कहने रही वोट दै लए? दुनू गेली ओकरे ने मोहर मारे ले, तऽ जाउ ने दुनू। तू नहि मारना रही? हमरा तऽ वोटवली से नहीं है। आब बिजली ऑफिस वाला कोई खड़ा हेतै तकरे वोट देबै, बरू मोटर तऽ छोड़ि देतै नहीं। हाँ ये चार गो मोटर होतै, बुढ़िया के बात में नहीं रहो। सब परिवारे ओकरे देलियै। हम कहै छियै भगवान बिजली ऑफिस के मोटर यदि हाकिम खड़ा भए जाय ओकरा खूब के वोट देबै। खूब का कि 6 गो मारी से हम 8 गो मारि देबै। आब कोन उपाय हेतै कह? मोटर तऽ लाबऽ पड़तै। अब ई उपाय हेतै। हाँ। जे मीटर लिअ पड़तै, मीटर लए कऽ फंसा के नहीं बारऽ पड़तै। हाँ। तार फंसा के बारबै तऽ नहीं पकड़ के लऽ जायत। भने हम कहै छियै बुढ़िया के लऽ जाउ तब मन ठंडा। हरा शंखनी हमरा अंगना में दिन राति हर हर खटखट नीक कए कऽ बात कहै छी तऽ अहाँके दिक लगैया। देखै छी हाथ केना केना होइ छै। ओए ठीक है तऽ कहै छौ लाल पुर्जा निकाले तोरा गरू लगै छौ। हम ये ओकर मन बुझाइ छै अहाँ बुरा देबै। अरे हम कहलियै कि ओहिमे 15,500 बचि जायत, ऑक्सी लगा कऽ देखै छी पठा कि ना? लेबै, नहि देखतै तऽ हमरा ओहो पैसा बचि जायत। अब तऽ ई 16,500। ओ बिल उठे दुआरे ओना करी से बिल उठतै, मोटर लगा देतै, दुनू प्राणी नहेबो करतै आ खेत कम आब पटेतै। करबै की? कहै छै अपना जानी केली छै तोरा ई क्रम के लिखल मेटल नहि जाइ, आब केना जो हेतै? अब मेटा कऽ की लिख कऽ, हम तऽ डर से नहि जेबो बिजली ऑफिस। भने नहि जेतै। आब हम आब हमहूँ ककरा जाइ। लए कऽ जेबै? बाप रे, ओहिमे जे एकटा रहो खिसिया पुलिस के my. हाँ। हमरा कहै छै कि ए रुक, हम तऽ रुक की हम भए गेलियो फूक। ओ, बाबू चलू, आब मारू। की करबै? पुलिस खिसिया देलै गे। आब कोन उपाय करबै? एले छिटा रह जाइ छियै हम ओहिठिना कोनो पैरवी मे कोइ मानि गेलै कनि घूस तूस मे दए कऽ लए आनबै। मैं गे छोड़ दियौ माइये के जाइ ओकरा दियौ। जे छै मेहसवा काका के जो तऽ कहिए ओकरा बिजली ऑफिस के हाकिम के हेला हेला कहैत रहै छै। वएह छोड़ा सबके करै छै। पिए है से याय। अरे सुन न, अरे सुन, 500 टका छै घरमे, लाबऽ ओहि छोड़ाके खिया पिया देबै ने, ओ छोड़ा रहै छै ओहिमे। तऽ 500 कहुना खर्चा मोटर हेतै लए ने कऽ फेर। चलि एबै आ एबरी दाबी एहन काम नहि करबै, अपने मोटर बैठा हँ याय, देखियौ ने अहाँके जेबी अपने मे। बिजली लाइन बैठा लेबै। अले ना बीड़ी पिए ला लेने रहिए पैसा एते जो हमरा संग में मात्र। जाइ छियै हमे, टेंशन नहि ले। मैं गे अगर मानतो दारू अगर पीबऽ पड़तै ना हाँ। तो तोरा जे छै से कोदो के दारू हम आनि देबै आ हाकिम कर्मचारी सहित के पिया देबै। आ सुन न। हाँ। अपना जे छागर छौ करिया। हाँ। से छागरो ये काटि छागर किया काटबै ये? उ छागर हम 20,000 में बेचबै। कहलियै एहि बाजी करा बनेबै पढ़ि कऽ। ई तऽ 20,000 वाली गई, 20,000 के मुँह छौ गई 20,000 वाली। अरे तऽ यार, सुनै सुन छियै? कते लड़ाई एहि करबी? घर में तऽ हम काम करैत करैत जाइ रक्षा छियै भऽ गेली। 500 टका के खिया पिया देबै, कब आबू गोड़ पैया पड़ि लेबै, आब हम अपने बिजली लाइन बैठा लेबै। ओकरा आरके खाय ले नहि चुमै छै जे तू खिया पिया देबी, बड़ दारू पिया देबी तऽ ठीक रहतै। ओकरे के मातै तऽ सार अपने कहतै लए जो मोटर। हाँ, माति जेतै। हाँ। तखनी कहतै मोटर लए जो तऽ चारू के चारू मोटर भऽ जेतै। चारि टा देतै। एकटा खटारा गाड़ी जे ओकर सीढ़ी लादने रहै छै, हट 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 करना पूरे रहै छै, खेत खेत। ए, ओकर कामे वएह छै, ओकर नौकरी वएह छै, तऽ जेतै ने। तऽ सब एक मोटर खोलि लेतै चट चट। लोक गलती चारिटा करै छै, मोटर तहन खोलि लेलकै मोटर एक खोलि कहै छै देश में किसान सबके सुरक्षा भत्ता आ कोनो कृषि भत्ता नहि बिया देलियै। बाप के हुड़िया भत्ता दै छी रे बिजली वाला। मरि जेतै किसान यार, तू देखिए पानिए बगैर आ उपजाबै आइ बाजी पानियो नहि पड़ी है, पानियो नहि पड़ी तऽ नहि मरि जेतै। तऽ जाउ ने माय जल्दी से आबि। जाइ छियै कहबै पानि तानि नहि एलै ने, धिया पुता लोक से लगा देलकै, हम जो। तऽ नहि लगबै छलियै, कहुना कऽ मिला जुला कऽ केवल मोटर दए। अहीं के उन्हें बात कहिया हमर रामलाल के मैच छै नहि तऽ तोरो ने पकड़ि लो। हाँ से कहि दै छी, कथी चीन चारि गो चीन जब नहि चिन्हते जो ने हम मुँह कहबै झाँपि कऽ कि जायब। दिलीप के मैच छै। हाँ जो जो। कहियो ने लगबै ने कते पैरकल छै एकरे मोटर छै। कैला चारिटा मोटर अपन खोलि कऽ लऽ गेल। कथी लए कहबै हमर चारिटा मोटर खोल कहबै? एवरी दाबी में हँ। चाहे जे भए जाओ, जे भए जाओ, जे भए जाओ, प्रिवादी जे भए जाओ, जे भए जाओ, जे भए जाओ, जे भए जाओ में कते जे भए जाओ, जाइ छियै अबरी पाली ले आनबै, अपने लाइन मीटर बैठा लेबै। मीटर बटेबो हम, 3 डाँड़ के मीटर बटेबो। बच्चा खसो के 3 डार के पहिले हमरा लाबऽ दे मीटर। 3 डार के होइ है बता भऽ गेल यऽ। बड़का बक्सा, एक टा के बक्सा में बैठेबै जे ओहिमे ऑक्सीजन लगेबै ने तऽ डूबले रहतै खेत, आ तब देखबै केना के खोलि के लए जाइ छै। ये ओतबे टा मीटर होइए, एते डाँड़ के नहि होइ मीटर। ओकरा बड़का बक्सा में ठोकेबै, लोग देखते कथी बड़का मीटर वाला छै, बिजली ऑफिस वाला तऽ भागिए जेतै, बुझली? ले चल, खाय ले दियो गे। घुटी में जे लाठी मारलो। चलू ना, जाइत देब तेल लऽ कऽ ससारि देब। तेल लगा ससारना से ठीक हेतै ऊ। तऽ चलू, दवाइए कीन देब। नमस्कार। देखियौ दर्शक भगवान सब, हमरे जकाँ एना नहि करब। लोकसी लगा देबै, अपना अपना मीटर नहि बैठेने छियै लाइनके। अखने देखियौ, हमरा रामलालके घुट्ठी झाड़ि देलकै, चारिटा हमर मोटर खोलि लेलकै। आब देखियौ, जतेकमे हम बिजली लाइन बैठबितियै ओतेकके हम जरिमाने चिरलियै। तऽ हमरे जकाँ सब कोइ नहि कहत। अपने अपने घरमे जाकऽ सब कोइ मीटर बिजली लाइन बैठा लियौ, नहि तऽ गजराके दोबरा खर्च पड़ै छै, हमरे जकाँ दशा हैत।